कतऽ गेल तऽ काज करला इएह काज करबैत होते। ला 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 ला। ये बाबा हालिए अहाँ तऽ छियै तऽ कतऽ रहै छप्पर पर? कतऽ गे? अगर बमा वाली तऽ पाहुन कतऽ है? की भेल? बाजू हमरा। हमर पाहुन अहाँ ओतऽ नहि गेल हा? आँय? आइये। काज करबा से थकै नहि छियै अहाँ यौ? पाहुन के गोलो कतऽ खटेलक अहाँ हा? केहन बात बजै छी? ओहि दिन जे अहाँ हमरा डांटलो दबारलो, तहिया से हम अहाँके पाहुन के देखबो करै छी तऽ नहि टोकै छी। आँय, नहि टोकै छियै? एक दिन अहाँके पाहुन के खटवा लेली तऽ एहिके मतलब की सब दिन अहाँके पाहुन के लऽ जाके खटबेबे करै छी? अहाँ लगमे नहि यऽ? आँय? हमरा लग रहिते रह तऽ हमरा साथे साथे घूमत रह ना, ओकरा घर पर अकेले छोड़ के दिए रहो। अच्छा ठीक छै, जाउ जाओ, बोले के ओकरा अथी नहीं है। अब की भगल बाजि देली तऽ टोक देली तऽ काम करे ला बड़ सकै छियै। एकरो ओतऽ नहि है पाहुन, तब कतऽ गेलै? आब एकरा कतऽ हम तकी, कतऽ हम छिछियाल फिर? ओहि पाहुनमा तऽ हमरा परेशान कऽ के धऽ देना। की धिया पुता के तकै है, तेहने एकरा पीछे पीछे बौआइ छी। देखै छी आखिर कतऽ है पाहुन। अरे 4 फीट के टाट में भैया नौ हाथ के बत्ती रे। अरे 4 फीट के टाट में भैया नौ हाथ के बत्ती रे। हमर कनिया मरि गेलै, नाम छलै लाल बत्ती रे। कुटुम हाँ हाँ। मरल आदमी के बार बार कैले नाम लै छी? धुर जाओ, बहु हमर छलै तऽ हम नहि नाम लेबै तऽ यहाँ लेबै यौ? जते बेर लेते ते दिक्कत हैत। अरे की दिक्कत हेतै? 4 फीट के टाट में 9 हाथ के बत्ती केना के लगा देलियै? अरे हम तऽ एहि दुआरे लगा देलियै, अरे कोई जे क्रॉस करते तऽ ओकर साड़ी में खोच तऽ कम से कम लगतै। अच्छा। नहीं नहीं, एकरा काटि के हटा देबै। अच्छा, हम बाद में काटि देबै, पहिले बनै तऽ दियौ। देख, हम पाहुन के उम्हर ताकि रहल छी, आ ताकि के टाट बीने छै। हाँ यौ पाहुन, केहन छी अहाँ या? केहन छी अहाँ? जा, जा। केना टाट बीने छी यौ? केहन छी? कनिको तीत प्रतीत नहि यऽ? आइयो कथी ला केकरो गेल टाट पकड़ बीने छियै, केकरो अथी कल लगा टाट लगबै छी, घेरे छियै, केकरो चार छाड़ै छी, केकरो पथिया बीने छी, कथी छै यौ? ये भौजी। भरि गाँव के जन मजदूर छी अहाँ। ये की हमरा भौजी कहै छी? लागा भैंसरा भौजी भौजी करै छी। अहाँ के घर वाला नम्हर है तें ने भौजी कहै छी। हाँ हाँ, हमर घर वाला तऽ गाँव में कहना सबसे बड़े है। आँय, हमर घर वाला से बड़ बड़ से भौजी कह दुआरे कहै कि ए, गदैया गदैया, हम अहाँ के घर से छोट छी बोलू। की भेल? छोट छी तब ने कहली। हाँ आइयो अहाँ के कोनो जन मजदूर नहीं मिले हा? आँय, जे हमर घर भैंस अथी ननदोसी से काट लगवाबै छियै। एके गो टाट लगाबे के छलै रहे, ताहि दुआरे कहलियै जाइ हाँ, छलखिन तऽ एके गो लगा टाट देलियै। लगवाबै के छलै। ओतऽ हम मछली चावल निकालि के रखै छी, ठंडा रहल है, आ अहाँ तऽ टाट लगवा रहल छी। नहि अरे भऽ अहाँ केहन छियै? बस, बस। यहाँ प्यार धोइ छी अहाँ? बोलो, लाल काका के दूरा पर से प्यार धोने आबै छी, कल पर से यहाँ प्यार धोआइ हियै? ओह, आँय? भऽ गेलै। उठू अहाँ, चलू पहिले। अरे ये गो अरे चलू ना, ये गो, ये बन्हन गो। दऽ दै छियै टाट में, तकर बाद चलै छी, चलै छी। हम धिया पुता जी का की हन नहीं बढ़े छै, अपने से बढ़े जन्म मजदूर लगा चल उठो। बानू ने पहिले एकरा। अरे कथी बनतै? पाहुन छै, पाहुन परक छै। दूध तोरी के छोड़ू ने यौ महाराज। बानू बानू पहिले, ओह। तकर बाद पाहुन जायब। परक छै, कोनो जन मजदूर नहि छै, केना बांधे के जेतै? कथी छै? ए, चलू ये, चल, ए, चलू ना। ओह, देख, देख, देख। एक मिनट, एक मिनट। कथी एक मिनट? यौ ये महाराज कहलहुँ, देखियौ खड़ी बिछाइए देलियै, बत्ती ओहि पर दैए देलियै, आब रहि गेलै बन्धन दैके, तऽ बन्धन दऽ के राखू ओकरा, आ हम साँझमे आबै छी। एबे तऽ करबै। खंती लऽ के माटि खुनि के आ खुट्टा गाड़ि के आ टाट लगा दै के। एबे करबै, लेकिन छोड़बै नहि, हम बान्हि के रखै छी। हाँ। आयब साँझमे। ठीक छै, कहलहुँ किछु पैसा ताबे दऽ दियौ ने खर्चा पानी। पैसा की लेब, रातिमे मुर्गे मंगा देब। भाई मुर्गा पर रहबै, देखक पैसा दैतियै तऽ कनि काजो करितियै किछो, ताहि दुआरे कहलहुँ। मुर्गे के पार्टी रहतै, रातिमे मुर्गे मंगा हाँ देब। हाँ, किया नहि? पेटे पर में खटबै ऊपर पाहुन के बड नीक लगै छै। आँय, अहूँ केहन छियै? पाहुन भऽ कऽ घरे घरे खटै छी, काम काज करै छी, नीक नहि लगै? इएह से दिन दुनिया जाता है क्या? आँय, कोई मुर्गा खिया दे, कोई मछली खिया दे, कोई कुछ खुआ दे, वएह ने भरि दिन खटै छियै। अरे एना के कोना दिन दुनिया कटत? कोना अरे कटत? साले साहेब लाल आगे दिन ला केना सोचबै एना में? अगर ऊपर से दाइ देखैत होतै तऽ 5 गो अहाँके गाड़े दैत होत। कहाँ देखै, कहाँ देखै? अरे कहाँ छै गे? अहाँ नहि हुनका देखबै, उ देखैत होत अहाँके। चलू। हमरा देखै है। नौटंकी बात कही के भरि गाँव में नाम गिरेना सबके काम कर कर कही की कहतै? आधा टाट बना देलकै, आधा छोड़ के चलि गेलै। ये ये केहन छी अहाँ ये? आँय, अहाँ ससुर के दोसर के नौकरी करबै? नीक लगै अहाँ के? अहाँ के कोई कहनाहार नहीं ये? दाइ मरल तकर मतलब कि कोई नहीं कहनाहार अहाँ के? ये ये ने कहू काम कर देलक। आँय, ओतऽ हम पानि तानि धइने, कुर्सी लगैने, टेबुल लगैने, पाहुन हमर बैठ के खेत, आ पाहुन लापता घर से। ये ने एहन चाल छी छा? आँय, तनको शरम नहीं लगे दोसर के अंगना में देखे काम कर छी? वो सासुर में गए मियां, गए मियां पाहुन पर सासुर में जे अबै त घर से निकले नहीं कि हमर इज्जत चल जात, एको तो झुक जात, इज्जत चल जात। लेकिन अहाँ के त अहाँ त ये सीन नंबर के परचा भऽ गेली, सीन नंबर के परचा भऽ गेलु अहाँ, सीन नंबर के परचा इहे कहबै। हाय! अब कौन है मुझको कहने वाला? ये देखे इतना बात तो हमको कनियो भी नहीं कहा। हाँ। आ जितना मानदान करियो उतना गम लेता है। बाप के आलुआ 444 साला का हमको इतना बेइज्जत कर यौ दिया। पाहुन, केना हाल खबर? की हाल समाचार पूछे छी? हाल समाचार पूरा डैमेज या, की कहू अहाँ? हाल समाचार डैमेज या? दौड़। तऽ एक जोन खैनी लगाउ ना तब मूड बनि जायत अपने। मूड की बनते बाप के अलुआ? हैं? अरे मूड तो ऐसा खराब है कि हमको समझ नहीं आ रहा है क्या करें। अरे मूड खराब तो हमर या। मूड खराब अहाँ के या? हाँ। से किया? हमर बाबू कहलकै एक पथिया कुट्टी काटेला, आइ जे नहि कटबै तऽ हमर बाबू 10 टा गारि देतै हमरा। ओ एक पथिया कहलक हाँ। अहाँ के कुट्टी काटेला? हाँ। तऽ की भऽ गेलै, अहाँ के नहि आबैया काटल? हमरा नहि आबै काटल तब तऽ हम एतऽ बैठल छियै। बुझी। अरे तऽ चलू ने, तऽ हम ही काटि दै छी एक अहाँके पथिया। भऽ जाइया? ए सेकेंडो नहि लगतै हमरा तऽ। भऽ गेलै तब चलू। चलू ने तऽ। चलू चलू, खैनी खैनी लगेबते चलू। हाँ हाँ चलू। कल लोग जते बच्चा सब परेशान नहीं रहे होते, हम ई पहुनमा से परेशान छी। कहो तऽ बच्चा जी का खोजे पड़े है, फिर हम कतौ जी ताकला कतौ रुस के भगला। हम कहो तऽ ये बहिन चारा पट्टी वाली कनिया। हाँ, ये कहाँ जाइ छियै? कनी काम से जाइ छलियै। काम से? हाँ, कहाँ जा? की बात? कुछो नहीं, की कहै छी पाहुन आयल है लाल दाई के घर वाला। हाँ, आ एकरा पीछे तो हम पगलायल छी, परेशान छी ये बहिन। की कहै छथिन हे? आब अही कहियो तो दीदी, एहि गांव के जमाई है हमर पाहुन लगते, आ से अंगने में जाके जे खटते, केकरो टाट लगेते, केकरो नहाय वाला घर बनेते, केकरो कुछो चार छाड़ते त नीक लगतै। आ वहाँ के लोग सब खिया क आ काम करवा ले ठेक ले, कते ना हंसी वाला बात है। की कहते लोग सब? कते शर्म के कि बात झूना या लाल ये के जमाई चारा के पट्टी लोग वाली सब कनिया। खटाबै है, चोरापट्टी वाले के नंदोसी के खटाबै है, कते शर्मिंदगी वाला बात है। आ ओ निमहान केहन छथिन जे मतलब आंगने आंगने जे कहै छै कह दै ला, ओकरा जाके कह दै छै। अरे उ तऽ छोड़ू, सुधा बुधा। गाँव वाला के सोचबक चाही ने कि से केना ई पाग कर सुधा कुटुम्ब बुधा से। है, जा कोई कुछो कहै कि परसिन जाके कह देही के नहीं कुछो सोचे है। बुझियौ अब यहाँ के ये। लोग फायदा उठाबे, कहियो ना दोसर दोसर अंगना में खोटे। अखन तक की हम कुछो नहीं कहलियै, सब बात कहले समझलियै बुझलियै, सब पिता के तमसा के घर से भागि आ गेलै। ये कनिया, उ अपना गाँव में किछ करत तऽ उ चलतै, आ सासुर में जे आके एना काम धंधा करते अंगने अंगने जाके कते शर्मिंदगी के बात छै, ओ तऽ अहें सब पर न पड़त। या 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 ओह। यह बात हम कहै छलियै, यह कहतै की जे सरहोजनी सब सार सब जे छै ओकरा नहि खाय पिए ला दै छै तहन ने काम धंधा कऽ के खाइ छै। बाप रे कते शर्म के बात। यह बात तऽ कहै छलियै हम, आ से हमर बात नहि मानै है, ओकरा पीछे तऽ हम परेशान छी। बच्चा जी का खोजै छी, कहाँ गेलो पाहुन, कहाँ गेलो, जहाँ जाए तहाँ पीछे पीछे बौआइ पड़े करै छै। चलू ने, पता नहीं फेर रुस के ककरो अंगना चलि गेल है। ओ मतलब देखै ई छियै नीक एगो बात समझलियै तो रुस रहल। रुस रहल, मुकर फुरल के हब भऽ गेलै। चल, चल, देखै देख। छियै एगो दूगो अंगना अगर मिलतै तऽ हे दूगो चारि गो बात समझैथिन, देथिन चारि गो ठोकी, सासुर में एना नहि करे के चाही। ये हम तऽ पहिल बेर सुनलियै हन कि धी जमाय हो के आ हाँ। ससुरारि में जे छै एना काम करै कहाँ छै। ताकऽ जइयै? देखियौ राजू। हाँ, हाँ। देखै छियै कुट्टी काटे में समय लगलै? तो पूरा कोनो समय एक्सपीरियंस नहीं। अहाँके कुट्टी काटे में यौ। अरे एते एते बोझा तऽ हम क्या बोझा ने हम काटि देने रहितो कुट्टी। ठीक छै, आब सब दिन अहीं के बोलायब केतनो कुट्टी कटेला। केतनो घास रहत ने तऽ खाली हमरा कहब। ठीक है। 2 मिनट में काटि काटू काटू, साँझ में मूड बनते। बनतै ना? हाँ, हाँ। अरे मुर्गा लइए ले आयब, बुझलियै? ओनिये चौके दिसन चले के है। अच्छा अच्छा अच्छा। देख। आ, लिअ। हाँ काटू बढ़िया से। महाराज नहीं तऽ अहाँ इएह लए कहै छलियै हमरा कुट्टी नहि काटल आबैया। पाहुन बड नीक काज करै छी, देख लेथुन। देखै छथिन? अहाँ किछु नहि कहियौ, हम समझाबै आ ओ हमे पेटे पर में करैत होतै, कुछ लोभ देने होतै ना, इएह पर में करैत। ए देखियो अहाँ सब नहि हरकबै, बुझलियै ने? अभी कुट्टी काटे दियौ। होतै। चुप अहाँ। बढ़िया फटर फटर बजै छी, चुपचाप रहू। यो पाहुन ई की कऽ रहलियै हन यो? आँय कहू तऽ। देखै नहि छै कुट्टी काटै छियै? ओ तऽ हमहूँ देखै आँखि में रतौनी अहाँ सबके भऽ गेल। यो कहै छै अरे सासुर में लोक आबै छै धी जमाए तऽ खाय पियै लए। हम भऽ गेलै सास सरोजनी से कनी मिल लेलकै ना कि एना जे अहाँ काम करै छियै, ककरो कुट्टी काटि दै छियै, बमापुर वाली के घर छाड़ि देलियै, नहाय वाला घर अथी बना देलकै, बुझियौ, कल बुझियौ। पर घेर देलकै। उ कोन दिन बौआ लाल बौआ छलखिन, ओकरा टाट बिनै छलै, टाट टाट बिन देलखिन। कते के चार गो छाड़ि दै खर लऽ कऽ। बुझियौ यौ मेहमान, आ अहाँके ओहो ई सब पेटे शोभा पर नहि दैया सासुर में आके ई सब जे एगो करै बात छी। अहाँ सबके कहू, आँय? हमरा हुनर रहतै तऽ हम करियै नहि काज? अरे हुनर अरे हुनर है कन कुट्टी काटे के तऽ हम काटिए नहि कुट्टी। अरे मानल टाट बिनै के हमरा हुनर या तऽ टाट नहि बिन दियै लोक। जीरो भात पेट भरने हमरे पर। अरे घर हाथ हमरा करल आबैया तऽ घर घर नहि छाड़ि दियै लोक के। देखै छियै? यौ मान ली अहाँ के ताहि हुनर। खातिर हमरा ई सरहोजनी के बात कहत। अरे आँय? हुनर या नमहान जी, तऽ हम बुझली कि अहाँके हुनर या तऽ ई हुनर जे छै अपना गाँव में करबै ना तऽ छ जत। आ किया? अतऽ जे करै छियै तऽ सरोजनी पर पड़ैया, कते शर्मिंदा के बात छै। कहतै कि ससुर के लोक दूसत। कहतै कि जे देखी सार सरोजनी सब नहि दै छै खाय ला, नहि एहन अथी करै छै, तें चलते अंगने अंगने घुमि कऽ कर कुटुम्ब हो कऽ काम धंधा एकरा करै के बात पर ध्यान नहि दियौ, कुट्टी काटू ना नेमहान, अहाँ। ई सब ए काम नहि रजुआ, करू। अहाँ चुप रहू। हमरा कटे दिन रजुआ कमे बउआ रहलै। से आइयो राजू अहाँ के शरम नहि होइया उठो अहाँ पहिले उठो कहू त आइ ए, उठो हमरा कटे कुट्टी दिन कटबाबै आब कमे रहलै, कमे रहलै। ई केना सब काम करबाबै कहै छै कि कमे रहले कमे रहले अहाँ के काटे नहि आबे आइ शरीर कैला या खटे छी किया देहारी देती देहारी दे तो अरे देहारी दै या नहीं दे। हाँ। हमरा रजुआ बउआ से सने या अच्छा हमरा दोस्ती या हाँ? तो हम अकर कुट्टी काटि देलियै ई बेचारा कहलकै रहे साँझ में पार्टी आटी चलबे करतै देखलियै सने छै ना भे त चौक चौराहा जे छै सार छै त घुमू न ना कि घर आंगन के काम करबै जाउ पाहुन अहाँ के त ये समझ नहीं भाभी, बेकार छै जते काम भरि दिन में अतल लोग के करे अगर ओते काम अपने घर पर में करो तो दिहाड़ी खटते दिहाड़ी लोग दे हट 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 अच्छा, ये अहाँ बात सबके बात हम दामाद छियै हमरा जे एते अपन वचन सुना रहल छी। दमाद आबि के नौकरी करे से बड़ नीक लगे है ना धी जमा ई काम के लगे सासुर में आबि के ना कर कर सासुर ठीके में बात के कहैया अहाँ जे एना भरके छियै भरकू ना बात के समझू ये बात के अहाँ सब झाँपि पोति के नहीं बाजू कखनो। कथी झाँपि अरे पोति? बाजै के या तऽ क्लियर कहियौ ना हाँ, clear तऽ तऽ पाहुन अहाँ तऽ चलि जाउ ठीक छै हम चलि जाइ छियै केहन बात जा, जा, नहीं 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 आइ आइ चलि जा जा यो हमर कुट्टी काटि देलु यौ गलास नहीं होया बस कुट्टी कटबै यहाँ के चलू अहीं काटि देलु कनी भगवा बाकी की मरबा नहीं धोका बुझ देखलिए कहलहुँ कनिया जा दियौ जाइ छै ने तऽ जा दियौ अरे अहाँके जे छै ई जतौ तऽ बचत आ जाइत गरीमे जे छै ने दूगो सुपारी आ पानके जे छै टुक दुनू मिला कऽ आ एगो पियरका धोती पहिरा देबै एकदम सही बात हाँ। जाही तऽ जाय दै छी खिसिया के इज्जत बचत, इज्जत तऽ हमर बचल रहत ना हाँ। ई दोसर के घर में नौकरी करे है पेट पर में पहुना घिनावे वाला घिनौना कहीं कने तन जाइ छी जाही अरे रजुआ के देखियौ तऽ कते बड़का ई है दिमाग नहीं हे हमरा नहीं होय काटल तब ओकरा बजेलिएगा शरीर कथी ये लाया बहिन हमहु जाइ छी देखै छी खिसिया तमसा के गेले कम से कम बर विदाई दऽ दै छियै चल जेतै अपने गाँव अपने गाँव में रहतै या भटू जाय दिअ हमरो नहीं रहेंगे हम अपना ससुर में नहीं रहेंगे जा रहे हैं पाहुन तैयार भऽ कऽ जा छी किया हाँ तऽ की करू एना खिसिया तमसा के नहीं जाओ अरे नहीं जाओ एना खिसिया के खिसिया हम तमसा कथी लए जायब आँय? अतः हम की करू अतः अहाँके हम बात सुनू बेइज्जती सुनू हम बात कहै छी अरे नीके बात न कहै छी अहाँके अरे की अहाँ नीक आइ बात कहै छी नहीं कहै छी ओहिसे हमरा कोनो लेना देना अपने कहू तऽ अहाँ धी जमा छी कि नहीं गाँव के आ तब जाके दोसर घर नौरपन करबै तऽ की नीक लगतै हमरा सबके अपने कहू तऽ अरे ताहि अरे दुआरे अपना घर के कोनो काज भेलै मान ली कर लेलियै लेकिन दोसर घर के कते ना हंसी वाला बात छै ताहि दुआरे ने हम जा रहल छी अच्छा अपना घर पर आब अकेला पेट छी साला के कोई नहीं बहु नहीं धिया पेट लगे छी आय आ नहीं आगे नाच ना पाछे पघा बिना छान के कूदे गधा साला के ओतऽ कूदैत रहब करैत अपन अच्छा ठीक छै कोई नहीं बात कहना है जाइ छी तऽ जाउ लेकिन कम से कम माछ तऽ खेते जाउ नहीं माछ नहीं खाबा हम जाइ छी अपन अच्छा नीक रहू नीक रहू चलै छी। अच्छा सुनू सुनू आहा इदाइ विदाइ तऽ नहिए भेलै पान सुपारी सब बहुत सब नहिए भेलै कम से कम ई गोर लगाए रख लेबै अरे की गोर लगाई दै अरे छी जा छोड़ो हटा जा चलै छी तऽ हाँ लेकिन नीक से रह बुझो तमसा के चलि गेलै आयो सब्सक्राइबर बाबू कनि अपने सब कहियो तऽ पाहुन भऽ कऽ सासुरमे आबि कऽ जे एहन एहन काम करतै तऽ की नीक लगतै आँय सासुर होइ छै एगो मान सम्मान के जगह जतऽ कि पाहुन परख आयल तऽ ओकरा मान सम्मान इज्जत केलक आँय आ ओतऽ आबि कऽ जे नौरपन करतै तऽ कते ना हँसीवला बात छै कनि कहियो तऽ आर वएह बात ला समझलियै तऽ केना पाहुन तमसा कऽ चलि गेलखिन केना चलि गेलखिन कहत अरे अपना गाँवमे कुछो करबै तऽ कोइ नहि देखत जे भी करे के अहाँ अपना गाँवमे करू लेकिन सासुरमे एहन नहि अगर सासुरमे जे एहन करै जेतै तऽ कते सासुरके लोक सबके दिक्कत होतै कते दोस्त लोक सब कि हँ फलानाके जमाइ देखै छै आबि कऽ दोसरके नोरपन करै हइ एहन नहि करैके चाही आब अहीं सब बतायब कि हम कहलियै तऽ सही छै कि गलत कमेंटके माध्यमसँ कनि बतायब अहीं सब तऽ